आबा है सामान सब लऽ कऽ आबा लेट होई जमिया के हाँ खा भगवती सब भरि पेट खाओ सुनै नहि छ हाय ये आबै छियै आबा ना बच्चा सबके ये अगरबत्ती ले सदी देखो भैरव बाबा, आरो दियो। आरो दियो भैरव बाबा ई भैरव बाबा है हाँ आय हमरा भैरव बाबा है देखिए सात बहिनी है हाँ। आ एगो भैरव भाई हमरा सबके कुमार भैरव बटुक। बाबा जे है ना ओकरा चार टा गोर हाथ आ चार टा गोरा तो मूर्ति नहीं हो उनका निमित्ते लोग भोज खुआबै आ तो जे अगरबत्ती लऽ कऽ मुक्का लगै दे कि घर बे जल्दी से दही लऽ कऽ एबे गए कतऽ गाड़िए मुड़ी पकाय दे मूड़ी पे करी माटी धके केहन या कान बथान तो कपार ने सटा गेले आँय तोरे अब घर वाला के कबला है तो ओकरा केला कबला करे के छले तो तो जल्दी से धर आ कनमी पन साइड कर तो पूजा करिए एकरा सबके हाँ पूजा कर ला गे माय गे माय भाग्य देखी गे बौआ सब तोरा सबके हमरा सबके कहाँ कोई पूजा करे है हम तो कहे हमरा पूजा करते तो हम 20 टा रुपये दैयो देतिए ना गे ललित हाँ। बाप रे आ बड़ा भैरा बरसिया हाथ लेला बसिया ए, कुछ कुछ भर है गए एगा केहन दम दुर्गा हो गए तोरा नहीं कराए माय यो का काम में पैद पैद भर रही है केहन भ माय ये नहीं कराए कथी करिए गा दांत ओ हाथी के दांत को दांत लगा कोकर ले गे गे हो तो तोरा बता को दे तो कह दे के देवी के कह दे ने गे हे। देवी में बड़ ताकत होई कह दे ने गे गैया कन में एगो भगवती है ओना खैला कहै छी ले दही पर भगवती में ताकत होई ने दही पर अमृत अमृत गे हमर काका में का डेरी में के दही है बुझली हे ये करती जियान नहीं करिए नहीं तो पिटबो आ कहीं ना बाऊ के पोसल है अथी भैंसी है की गता से तऽ है ना शुरू से तऽ बीच में से उठा लै छै कोन मुंटा जन्मा के पठा देलकै ओकरा जरे हमरा नहीं पटे का आबि के खाली हमरा परेशान करैत रही कैला ओकरा जरे नहि पटे अखनी नहि झगड़ा लड़ाई अखनी भगवती है गोर लाग गैस में दिया कह दे छियौ हमरा जरे झगड़ा लड़ाई नहीं करिए नहीं तो कमे दही देबो ले तोरा कमे देबो जो जो तू खाली हमरा दूषित रही गयो दही ना गय आरो खेबी आय कहे भऽ गेलै तऽ आब कते देबै जते खेतै तते नहि देबै ई बड़ा चिकन है आबि तऽ खाली मक्खी के हँसी दे बेटी है बड़ मक्खी के बुझाया मार चटा चटा के तटा के पने नहीं है एकरा मार में भात धऽ के खैने छी माय हमसब छोट में हाँ दिया खाओ आइए खाओ यहाँ सबके गला नहीं लागे है दही खाइ छी तऽ हमरा तऽ गला लागि जाइ है गीतो नहीं गावल होइत रहे है गीतो गबै छी तऽ फाटल ढोल जकाँ भऽ जाइत रहे गे माय गे कते चिकन दही दही देख के मोन होए कथी करियै? विपत्ति आये कनिया आय वो छोड़ दिया हाँ। आ कथी के केरा जे अनने छलै छड़ा हाँ से कहियो ना छड़ा के अपने हाथे परसि लेतै है ये कहियो सुनै छी चक्कर पेनू ये हमर चक्कर पेनू कथी भेल ये हमर आनू केरा केरा ला के सबके छिल छिल के दऽ दियौ एकटा हमरो दे हाँ। अहीं के मानता है ये अहाँ के मानता नहीं रहती तो हम खेबे नहीं करती ओस में अगे ढोलक ल रे ढोलक पीट तो बजता बजता भैया कुल है करते पूजा पाठ पर ध्यान नहीं है गोर लगता है अचरा ल लक ककर अचरा तू अपन अचरा से ना गोर लाग ले बौआ, गोर लाग। गोर लागै छी गोर लागै छी अचरा धऽ कऽ सबके गोर लागै छी तो गोरे लागे अखनी चिन्नी आनि कऽ देतै लर मारिए से तोरा हम रखबो से बात नहीं डेयरी वाला दही में पहिने से चीनी रहे ना ताहि दुआरे अष्टमी चीनी नवमी आनि है दियै चीनी लेबही आनि दै छियौ हाँ। ये मैया सब खुश भऽ कऽ जाय न दियौ ओकरा हाँ। अम्बे अम्बे जय जगदम्बे बटुक बाबा तो लल जय जयकार करई छी हे जय जय हे ई तो अपना मुड़ी पर धर हमरो खिएबै तोरा तऽ हमरो लात खिएबो लात भाई लात के भूत बात से नहीं माना वाला है हमरो अथी करैत रही एकटा रसबरी तऽ बचलै हम तऽ खयबे करबै तो छोड़बै थोड़े ले चीनी ले ले हो भाई रे बाबा ई पकड़ा दियौ तऽ आय ये एकटा हमरा छीन दे ना, हम खाए। गए बुढ़िया। हां देखिया खाइ ला केना करू। तो एकरा एना कर, ओ बैल वाला जाबी इनका लगा दे घर घर वाली के मुंह में। वैसे थोड़ी कुछ होते, हम तो बजबे करबे। जाके एकटा चीज तऽ बिसराइए गेलै। कथी? ये अबै छी हम लऽ। ल कहिया दही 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 ना रे, तोरा कथी भऽ जाइ हो दही ना। भैरव बाबा छुटि गेल। भेला अगरबत्ती पकड़। हाँ। अगरबत्ती देखा के सब मूर्ति के गोर ला, अगरबत्ती ले। ई कतऽ धर रह दे ना छिलका तऽ सबके, तू दुनू प्राणी तेहने छै मोटा सबके गोर ला। हाँ। जय हे मैया। हाँ कही गोर लग हमरा कैला देखबै छै? तऽ तूहू लाइन में धिया पुता है बैठल छियै, बच्चा सब जे डेरेतै ना दही खाइ ला। हाँ हाँ भैरव बाबा खा, शुरुआत कर। रुकू रुकू ये के एकटा चीज छूट गेलै। कथी? तरकारी। गए ढहलो ले गेला तऽ जूता गए धर तऽ तो। हे मीठे मीठे केना खेतै? कनका नूनगर चाही ना। तोरा यहाँ जीव है गाय के जीव है। मन पछ पछ नूनगर चीज नहीं पड़े है जो ना तो। तो तरकारी है ना। काल हम और तरकारी में नून नहीं पड़ल है गाय। नून गोसाई के खियाबै छी हम जो। अथी आम के अचार आनि दिए। आम के अचार खेबी तू सब? नहीं कुछो नहीं नहीं खाता। देख देख केना करे रे छोरा रे, घर वाली के देखता दिमाग नहीं है से बात नहीं। हम बढ़िया के लागी कहै छी, बच्चा सबके मन न पचपचा तो ओइ में नहीं दे है नूनगर सवाल। हम सब जे दुइटा जिलेबी खा लै छियै तऽ नून खाय के मन करे। ई सब तऽ रस भरी पेड़ा केरा दही चीनी एकरा सबके मन के पागल ओइ में नहीं दे खाइ ला। सुन ए सुन, जखन की कुमार बटुक के भोज होई है, भोजन होई है, तऽ ओहि वाला में भगवती जकाँ जेना पातरि नहीं पड़ै है गोसाई के, तऽ में नून चढ़ै है नहीं चढ़ै, पापे लग जेतै। हाँ तऽ तहिना एहिमे पाप लगता हुआ तो कैला दै छी तरकारी। गे हाँ गई ओहन हिसाब से। हाँ ओहने हिसाब से है। हम नहीं चले, हमरा सबके नहीं हुए कुमार। तोरा सबके जन्मैते बियाह भेले, अभी बियाह ले सब रही, मतलब कुमार बटुक नहीं करे। हाँ ठीक है तऽ जो धोका हाथ धोका याग। हाँ ठीक। दोसरा दोसरा अंगना में सबके घरे होते कुमार बटुक के भोजन भऽ गेल होते, आ हमरा घरे अखन में ढह लेलही केहन भऽ गेलै कि जाने गेलियै। खा जाओ भगवती सब खा खा जाओ तऽ खाओ। हाँ शुरू करियौ हे मैया अपन आहार आगा राखल है। शुरू करियौ हे मैया अपन आहार नहि राखल है। केरा पेड़ा बाजार सयनाली केरा पेड़ा गए गोर लाग के आबै ना गोर लगी ना। केरा पेड़ा बाजार सयनाली यारो याना बयानार बाजार मैया लागल है। भैरव भैया के देबै खुआय बाजार। भैरव भैया ठीक से खाओ, ठीक से खाओ। आ भैरव के गीत कही ना हमरा आबै का भल तऽ बोह कैले ओहन ढहलोलही केले बोह के बजा तऽ गेल तू ही तापै छाड़ा बजा जल्दी से, हमरा ब्लड प्रेशर हाई भऽ जेतौ, तोरा मंदिर पर जाय के है। हे ये हाय हल्ला करैया। बड़े मीठे। कैला ने दोसर के जन्म देलको तोहर ससुर हमरा कैला काल के जन्म दऽ देलकै से पहिले कहै तऽ अखने देवी सब खाय अखनी ऐठ पुछ लऽ कऽ बैठल है। हम ऐठ अपन ऐठ है ना, ना दोसरा के ऐठ तऽ नहीं है ना। तो हमरा कैला बजा के खाइ पछला? हम ऐठ चाट खाइ छी। त मारबो कनपटा में थप्पड़ हम देबो ओकरे कान के गोजी निकाल। हमरा पता है ई सब चल जाते त हमरा नहीं देबै त चल कैला ने देबै गए काल गए हाथ धो के कलवा मैया सब खाइए हाथ धो के गोर लाग ना, हाथ धो के तब निकाल लिए गोर लागेला कहे ता अच्छा रहै थूर एकरा थूरले में होत। यह त काम है यहाँ के बाहर भक्ति करै छी आ घर में पुतौ के थूर आबै छी। त पुतौ हुआ कौन भी रहते त छोड़ देता गोर लागते। हैया देखियो कथी है अही लगे घेंट उड़ा दे। भैरा भैरा यहाँ खा, हम हाथ धो के आबै छी। जाओ हाथ धो के आओ। हाँ जा कतहु सब घटै जाइ छै तऽ तऽ मंगै जाइ छी। हा पहिले पहिले सबेरे सकाले बजा कऽ धिया पुताके तमसा राखि देलियै। हाँ, दिया भक्ति के दान जगदम्बे, दिया भक्ति के दान जगदम्बे, हम जेबै कतऽ अम्बे। दिया भक्ति है दही, दही ना दही। दिया भक्ति के दान जगदम्बे, हम जेबै कतऽ अम्बे। दही लेबही? दही। हाँ, दही दियौ। My गे, कते लेट भऽ गेलै। ये ये बौआ, उ कुमार भोजन कहलियै करेबी नहीं गेल छलियै आने लागी बोला बोला। उ कन्या सब गेल है कलकतिया वाली काकी होइले। तो जाओ ना बोला के लेने आगो ना। हम नहीं जाए, मार नंगटिनी कलकतिया वाली। तो नंगटिनी तो कथी, हम छिनौतने, हम छिनौतने नहीं। चलू चलू तो हम कहै छियै। नहीं, उ गाड़ी अबैत रहे, हमरा डर होइ है। अहाँ ओहने डराइत रहू ना, चलू ना हम छियै। कथी फेर बजतै? गारि पड़त तऽ हमरा नहीं कहब। पुत्र गलती करै छै अनेको, किंतु माता ने रौ काहे घर वाले के चूड़ा देते, वही चूड़ा घटल है। है ये किंतु माता चूड़ा दियौ ना। सुनै छी गाय? देलकै आइ हमरा भेल की कहू, बड़े लेट भऽ गेलै। आब ये हमरा भकलल ही के 1 घंटा से कहल केरा पत्ता काटल छै। ककरा दियै चूड़ा? उ आबे कर पूछा ना, पूछा चूड़ा ना। लेबही गे अस्मिता? चूड़ा लेबही? गई सब बच्चा नहीं के ले। खिया के पेट ढीस क देलकै। अब हमरा ओला खैते कथी? ये कथी बनै छै? खीर पूरी? खीर पूरी नहीं, हम छी दहिया चूड़ा अथी कहिए। हे बात कोन ढंग के छै? हम बुझलियै हमर पुतहुआ कोनो जोगरक नहीं है तऽ चूड़ा दही कऽ देले, बच्चा सबके चूड़ा दही अर्घै है। हे भगवान, खीर हमरा पूरी से बना लेट दे। भ गेल ग। लेट भऽ गेल, जाय दे ना जल्दी। हमरा ई अपने काम से फुर्सत नहीं तऽ हम अपने खीर पूरी बनैती। हे खीरला आयल छी नहीं तऽ खीबा उबा दियौ कि बियाहो करवा देबै ओइला। यहाँ सबके कौन घेर ये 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 कौन काम नहीं रहा यहाँ के? ये माँ, अहाँ चिंता नहीं करू, हम लड़ि लेबै एकरा से। अहाँके शादी कथी बुझै छियै? कथी बुझै छियै? आइ खियाबऽ के होत दोसर बच्चा नहीं है, हमरे बच्चा सब देखै छियै हे खाली। बेसी बाजू ना, सब सगा हम छली नौतिन। केना नौतरे नौतरे खियाइ ने तऽ हम छी माँ, अहाँ चिंता नहीं करू, हम लड़ै छी। कथी बुझै छी? कन्या। फीस फीस देखियौ, नहीं देखियौ। फीस तो दिमाग खराब है, हमने से नहीं जानै छी। आ चुप कर, लुटबी कर झुमरी संटे ठीक अहीं के। गई माँ, मारते गई मारते देखते हम ढाला बजाय हम कह देलियै। कथी वाला? छोड़ब नहीं सकबै ओकरा छी। चुप। अपन माँ के गाय पर है नहीं नहीं, गाय नहीं। हमरा नहीं झचिया है। चुप लगा। है शांत रहू ना। मिर्गी वाली कहीं माय के गे दया से जे हम अभी तक एको गार नहीं पढ़ने छी, ओहिना क्यों हम भऽ गेली गई? पढ़ऽ वाला छलै ना, पढ़ऽ वाला छलै ना। पढ़लकै तऽ नहि। बैठ कनिका काल बैठल लगले, हाथ पैर धोआ दै छै आ हाँ। तब लऽ जइहा, कोनो बात नहीं। हम अपना पुतोह के समझा लू, नहीं तऽ झगड़ा भऽ जाय। करब नहीं है। कथी? अहाँके हम कहै छली। कहलियै ई दिमाग एकरा बड़े हम है। क्या नहीं से गेलियै। से हाँ। कह दियौ। हाँ बहुत हाँ कहै बुझलियै। देख तो दे, दे, सुन चूड़ा दे। हप दिमाग पे। हे सब गोरा चूड़ा लेबा तऽ लऽ ला, नहीं हर लेबा के मन तऽ एकरो घरे जाके कनिका मुँह छाली जाइ छी। हाँ हे जाइ है, आखिर मुंह में लगा लिया चले बुझली, जियान कर दी। बैठा कन्या है, बैठा कनिका काल गीत तू ले, कह। की? बैठा बैठा कन्या गीत तीत कह, ओहिके बाद जेतै अपन बुझला। कह कृपा करू शीघ्र हे अम्बे कथी ला गाबऽ ने, कथी कंठ में गाबऽ ने। नहीं आब। कथी ला दे रखने छी ने देलहुँ धन ओ सम्पत न देलहुँ सीरा के सिन्दूर के बलय का पुत्र के कारण शरण में सिर झुकाने छी। जल्दी कहिया खाना बौआ? कृपा कर- मुँह में ठूस दिया अपने से बच्चा सब खाए हे ना। माता सब जल्दी जल्दी खाओ ना। ए, चूड़ा लेबे? चूड़ा कनिका ए, लऽ लिअ ना। ए बच्चा सब बजाबै लेकिन भाषण करै ले तो बजहनी बैठा गे लेलियै। कहाँ जाही बच्चा सब? भेल ये कनी बनी बुझबी? कथी? तू बजाबै ले नी अनि सब दही खा गेल बिलाई। गे my, गे my, गे दया गे, केना भऽ गेलै? केना भऽ गेलै? तोरा लापरवाही से बुझल ना। देखा देखा बउआ, मारि पीटी नहीं कर। देखा भगवती के नहीं होते नसीब, भगवती कहने होते अशुद्धे होते, दुकान वाला दऽ देने तै पर बिलाई खा हाँ लेने। अहाँ के शुद्ध रहैया बुझली ना। ए दुनू आदमी से एक आदमी ने अभी आबा दुनू जता। हम भरछा दै छियै बौआ, ये चूड़ा दही अखनी बौआ सबके खिएलियै, चूड़ा दही नहि और घैयै एकटा कऽ खाइ तऽ आब दही तऽ खाइए गेलै। हाँ। कह दूध आनि कऽ तस्मै बना देतै, हाँ। पूरी बना देतै आ ओकरा खुआ। 12 बजे राति में खियाबै। तऽ भरि दिन सहले रहतै आदमी तऽ कखनो खिया देतै ना। यहाँ बजे सब मार खैली ग तभी ते जाय दीदी सबके त त बाजी लाली। चूल्ही ए हटू तऽ। देखी देखी आब एक झगड़ा कऽ हटू ना, कथी बाजै छी? हरदम हमर माय पर चढ़ल रहै छी। अहाँ के छियै डान चुड़ैल कही के? चुप न देखियौ, कर। देखियौ, हे बात। ए राजियो हां से मत नहीं करके से नहीं, हमर माय ना सर्वश्रेष्ठ प्राणी है, हाँ, हाँ। हमर प्यारी है, बुझलियै? हम माय के जानो ले सकै छी। अहाँ बड़ दुलारी छी माई के ना। हाँ। बौआ त तोरी माई में चढ़ल रहै छी ना। बौआ हे कथी? नहीं कहले दिमाग है ना। हाँ हाँ दिमाग है हमर बहुत है, बहुते, बहुत है। हाँ। ए तू चल, दिमाग खराब भ गेल है। तू जा ना, दहिये में झाँप देबो, तू निकल दे, कर निकल। लुट भी कहीं की छछरे देबो, उजरे बना देबो, छल्ले निकाल देबो, कर लुट। छोड़ देना, ओकर बात नहीं करना। हम जाइ छी दही आने दोसर बुझलियै। हाँ। बौआ सब जल्दी खिया के पठा दियै। या भ गेलै, जा हाँ जा। अरे कारी कपड़ा नहीं पहने, उज्जर पहिरू नहीं ताती, उज्जर नहीं पहिरू, पियर पहिरू। किन्नू ना ओ त जर ना कहला तहु बात घर वाला वाला हवा द दू है भीख मंगा छी हाँ ये ढौआ लऽ कऽ सब कुमार के हाथ पर दी जा। यारो है हमरा लग। हाँ दियो सबके दियो आ गोर लगे जाय जो, गल घटी को घटी मांगे जाय जो। लियो आब तऽ राखि दै छी। हे गोर लागे छी, कोनो गलती भऽ गेल तऽ माफ कऽ दे, बुझलियै? हमर माय है बड़े भकली, कनिको दिमाग नहि हमर माय के, नहि बुझै है, जे बुझै छै से हम ही बुझै छियै, बुझलियै? आदमी दोसरन बरनी के सुपा दोसरन चलनी। कथी कहली माय? नहीं कुछ तऽ तऽ हमर माय बेटा कुछो गलती भेल तऽ माफ कर दी, कहि दी। आ भैरव के नहीं देबहा? आ भैरव के हाँ, भैरव के बेसी कह दहा, 7 गो बहिन के भार है। हाँ आशीर्वाद दियो, बुझलियै? हमर माय के बात के मेंड नहीं करब। गई मेंड वाली हमर बात के नहीं मेंड कर, सबके गोर लाग। गोर लागे छी। आशीर्वाद दा बौआ। हाँ आशीर्वाद दियो, झूठे हाथे नहीं, मन से, हाँ। मन से, मन से भैरव बाबा से हो। देखिए देखिए हमार पोती आशीर्वाद देती। अब जो है जब से तहु नहा सुना ले, नहीं ना तो छे खाना खा दह। मैं हम खा लियै तो पबनी छै केना मरबू मखन खोच भरि के अइले अखने खाना खाइ छै जवानी। आय नहीं खेबै।